चोरबा कहै छै बाबा दया करियौ ने हमरा बाबा क्षमा कए दियौ ने हमरा आ बाबा बेनी कहलकै हम तोरा कुछ करबे ने केलियौ तोरा क्षमा कोन चीज करबै क्षमा कोन चीज करबा कहलकै बाबा हाँ बड़ी मन में विचार कए के अयलहुँ जे जाइ छी बथनिया के बाछा चोरा हाँ लेकिन कतरा झाड़ में जे मन में बना के बैठलिए से बैठले रह गेलिए कहलकै किया बाबा कहलकै बाबा बैठलिए जे बाछा चोरेबा आँखि बन डिब्बा गायब हमरा दुनू व्यक्ति के सुझबे ने करै छै आय हाय हाय कहलकै नहि सुझै छौ नहीं सुझै छौ कहलकै नहि बाबा बाबा आब देखियौ ई बात जो हमरा ई आन्हरे हम रहि जेबै दूगो बाल बच्चा छै सब भूखले मरि जेतै बाबा आ बाबा दया करियौ ने बाबा दया करियौ ने आ बाबा के आ बाबा के प्यार के छोड़बे ने करे आय हाय हाय बाबा बेनी दुनू के हाथ पकड़ के उठेलकै हाँ कल के उठ खड़ा हो खड़ा हो खड़ा कए देलखिन हाँ आ कल के ओहि मुँह घूर ओहि मुँह घोर घुरि गेलै ओहि मुँह आ बाबा दुनू के गर्दन पर हाथ दए के आ धकल देलखिन। आय हाय धर्मराज के अजमैत लागि गेलै दुनू चोरबा के सुझे लागल आ आ चोरबा जे भागलै ने बाबा बाबा से उलटि के ताकै नहि मन मे है जे कहें उलटि के ताकबै तऽ फेर कहें वएह बेमारी नहि भए जाय भेजय हो बाबा बथनिया बेनी बाबा हाँ। मास कहै छै माँ आब तऽ बिहान भए गेलै माँ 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 गे चल चल पररी गए ना चल गए मैया मांगल के बेटा चलो चल दे हाँ ऐते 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 पररी धाम चले आय हाय आ पररी गांव के पश्चिम में धनहा चौर छै हाँ वही धनहा चौर में एगो गैडगरा सड़क रहे आय हाय बाध वन में हाँ हाँ सड़क रहे छै गैडगरा तैयार रहे रहे हाँ वही गैडगरा सड़क पर खड़ा छै बाबा जे आ माँ कहलकै माँ बैस गाय बड़ी भूखल छै चढ़े दही माँ आब तऽ पररी आबिये ने गेल। मागे कम्बल बिछा देलखिन आय हाय हाय आ माँ अबला बैसल छै आ आ बाबा बेनी घुमि घुमि के गाय चरा रहल छै बेनी हो जा तो माय बेटा आराम करै छै आ बेनी बाबा घुमि घुमि गाय चरबै छै आय हाय हाय करियौती बाग आ खेत में छै मूंग धान आ खेत में मूंग धान बाग करल छै आय हाय हाय आ गाय के वही मूंग धान में बेनी बाबा सिंगा लाख हजारों धन गाय छै छोड़ देलखिन ये गाय चरि रहल छै घुमि घुमि चरि रहल छै आय हाय हाय गैया एहन छै जे आरि पर चढ़ै छै ककरो फसल के विदत नहि करै छै आ बाबा बेनी के गाय आरि पर घुमि घुमि के लछड़ल दूब घास खाय छै लेकिन मूंग धान नहि खाय छै नहीं खाइ छै ककरो विदत नहि करै छै आय हाय बाबा बेनी टहलत टहलत जो कुछ दूर गेलै हाँ तऽ सड़क कात में एगो लभका भाराठ रहे आय हाय माटि कंटा भरल रहे हाँ आ मरिया रोड रहे मरिया सड़क रहे हाँ निसंत तऽ रहे गाय ताय बुलले रहे हाँ हाँ आ ओहिठाम माटि करल रहे तऽ बाबा सोचलकै एहिठाम लाठी के गाड़ि दै छियै ता बैठबै आ ता गाय चढ़तै आय हाय बाबा भक्त बेनी की केलकै ओहिठाम लाठी के गाड़ै छै हाँ लाठी नहि गड़ल अच्छा बाबा मन में कहलकै एतऽ तऽ कोदारि से कोरल छै तऽ एहिठाम तऽ गड़ि जायके चाही गड़ जायके चाही लेकिन गड़लै किया ने बाबा की केलकै जब नहि गड़लै तऽ बाबा की केलकै बगल से लाठी दए के आ ओकरा उनटा देलकै। उनटलकै तऽ ओहिमे रहै की? की? गारा रहै। हाँ। गारा बुझलियै? हाँ यौ। जेना कोनो बच्चा जन्मलै। अच्छा। आ ओ फिर मरि गेलै। हाँ। तऽ लोक की करै छै, कपड़ा में लपेट के हाँ। आ कोनो धार कात में, कोनो गेल जगह में, हाँ हाँ। नहर कात में, तहिया भीड़ रहे जगह जगह पर, ओ भीड़ में जी गारि दै छै। ओहिमे भीड़ में गारि दै, कोदारि लऽ के खुनि के गारि दै। हाँ। तऽ बाबा जे उनटल के तऽ ओहिमे रहै गारा। आय हाय। धर्मराज कहलकै बजरंग बली बेनी के महिमा के पर्री में फैला देने छै। हाय हाय हाय। हाँ। धर्मराज बाबा माया के विस्तार करके आ उ गारा के जे उनटल के आ बच्चा पर से जे कपड़ा हटले, मरल बच्चा जिंदा भए गेलै। आ मरल बच्चा टेहो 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 काने लागलै। देखियौ धर्मराज के अजमेर। आय हाय। देखियौ धर्मराज के अजमेर। हाँ। बेनी बाबा जे ओ बच्चा के काने देखलकै ने, बाबा तऽ बड़ी दयालु छै। आय हाय। आओ भारी रे हे जादू मनसी, हे यो भैरी यो पाँव उठा के यो बनहिया बाबा, हे यो बाला कहिरा ललकै, हे यो ओ लगा भोगी माँ ओ ठाकुर जी, यो मारा यो बचा के ओ चिल गईयो धर्मराजू बाबा। आये चिल दल के बना ए या जा या जा। बाबा भार पांच उठा के बच्चा के गोद में ला लेलकै आ लेने लेने जाइ छै आ माँ के कहै छै, माँ हे ई देखी, ई बच्चा है ओठिना मिट्टी के तौर से उखड़ल है। माँ कहलकै, बेटा, बेटा हो, भगवान तोरा पत्नी के तोरा परिवार के तऽ कोई से बच्चा नहीं देलको, लेकिन आय लागे छौ भगवान धरती माता ही तोरा पुत्र दे देलको। हाय हाय हाय। बेनी बाबा कहलकै, हे मैया, ही मैया, दोसर के धन से धन नहीं छै, दोसर के पुत्र से पुत्र नहीं छै। नहीं होई छै। सरकार सरकार हो। बेनी बाबा आज घुमी घुमी घुम क्या पर। अरे चरबै छै धनहा चोर में हे या बाबू सा। बेनी बाबा घुमि घुमि के गाय चरबै छै, ओ बच्चा के आय हाय हाय my के गोद में के दए देलकै, माय बच्चा के खेला रह। आगे अब गाय जे छै मूंग धान में चढ़ि रहल छै। आय हाय हाय हाय। श्रोता बंधु, श्रोता बंधु, ओहि बहियार के एगो रखबार रहे। हाँ, तहिया बाद वन में रखबार रहे, जेने अखनी एगो बाबा एले रहे। ओहि बहियार के रखबार रहे, हाँ, ओकर नाम रहे केशवर। आय हाय हाय। ओ शरीर से रहे कुष्ठ, यानी ओकरा कुष्ठ रोग रहे, कुष्ठ बीमारी जो भरि दे भए गेलै ने, जेयो तऽ लोग कल के गांव में तू की रहबी, की तू बाधे में रह, बाधे के जोग आ बाधे में जोग भी तोरा राखी देबो। आय हाय हाय। केशवर कोढ़िया ओहि बाध के रखवार रहे। उ दूरे से देखलकै जे बेनी बाबा के गाय जे रहे मूंग धान में चढ़ै छै। उ हल्ला करने आबै छै दूर से, आ ए बथलिया, या बथनिया, ए सुझाय नहि छौ, मूंग धान में किया गाय छोड़ देलक ये। आय हाय हाय। हल्ला करने आबै छै, हल्ला करने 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 जो लोग एलै अपने जोगना गल गए, सुने नहीं छे किया मूंग धान में गाय छोड़ देलक तू, सुने नहीं छा। बाबा कुछ न बोले। आ केशवर नजदीक आयल जाइ छै। जब एठाम अयलै और ज्ञान लगल तऽ बाबा के शरीर से धर्म के दाह चलै छै। बाबा भक्त बेनी यदुवंशी के शरीर से धर्म के धाह चलै छै। आ ओ धर्म के धाह जे कोढ़िया के शरीर में लागै छै तऽ बीमारी खत्म भए रहल छै। नजदीक जो एलै तब तक में बीमारी पूरे ठीक भए गेल। आ लोग जो एलै तऽ बेनी बाबा के टच कए के हाथ कहै छै, आइ बथनिया सुझै नहि छौ, किया मूंग धान में गाय छोड़ि देलक? ई बथनिया। बेनी बाबा कहलकै, रे रखबा, ही रखवा, रे कम से कम हीबे हीबे अपन सकल शरीर, आय हाय हाय, अपन सकल शरीर। केशवा जो अपन शरीर के हिबै छै, अपना आप के कंचन शरीर जो देखाई पड़ै छै तऽ बाबा के चरण पर गिर जाइ छै। बाबा अपने कतऽ से लिए, धन छियै, धन छियै बाबा, बाबा धन यहाँ के बेहद चलैया धनिया जन्म बाबा। जन्म के कोढ़िया कुष्ठ बीमारी सया हमारा अपने मुक्त कऽ देलिए। हो गया। धन छी बाबा, चढ़ दियौ गाय बछा जी। हाय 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 आ। बाबा भक्त बेनी उठा के हृदय लगा ले छै। जियो। आ तब तक वो बच्चा जे माय के गोदी में छै, माय के गोदी में उ बच्चा जे छै, ओ कानै छै, टेहो टेहो कानै। आय हाय हाय। क्या साबा।